मैथिली टॉप चैनल सब्सक्राइब करू, साथ में घंटी के बटन सो दबाउ ताकि हमर नया वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँचे। और हमरा हमर लेल हमर जिंदगी के सबसे महान व्यक्ति एकटा छै जे हमरा बम्बई लऽ गेल। ओके करू ने यार। हमर ई संगीत के दुनिया के सबसे महान व्यक्ति जिनकर नाम हम एक बेर मात्र मंच पे एक बेर लेला चाहब, वो छै भरत शाह, काठमांडू के प्रोड्यूसर, फिल्म प्रोड्यूसर, जकर प्रोड्यूस फिल्म सब छै सोनू खत्री, फिल्म डायरेक्टर, निरहुआ चलल लंदन। और हम बॉम्बे गेलहुँ तो फर्स्ट प्रेम गीत में हम भोजपुरी गाना गाबि गेल छी। प्रेम गीत में सप्तारी से फिर अगर उदित नारायण के बात की है तो हमरा बहुत खुशी लागल छै जे हम मुंबई पुगली और मुंबई में हमर फिल्म में गाना सब रिकॉर्ड भेल। चिंटू पांडे, खेसारी लाल, एहि सबके फिल्म में आबे वाला हमर गाना सब छै। तो चलू जमा 6 गो गाना हम बनेलहुँ, वो भरत शाह के बदौलत। भरत सर के हम स्टेज के रंगमंच से वीडियो पर सादर प्रणाम कर रहल छी। एक बेर हमर भरत सर के लेल जोरदार तालियां प्लीज प्लीज लेडीज एंड जेंटलमैन। और तेनाहिते खेसारी लाल यादव सर के भी हमर बहुत बहुत याद छै, चिंटू पांडे सर के भी बहुत नमन छै। देव सिंह जे भोजपुरी इंडस्ट्री के बहुत बड़ा विलेन छै, एक्टर छै, बहुत सुपरस्टार एक्टर देव सिंह, वो भी बहुत हमरा प्यार करे छै। सबके अब हमर प्रणाम। चलो लगाओ गाना। ए गाना नहीं हो सके, ए गाना में अपन बरमसिया के लड़का यानी हमर दोस्त हमर साथी चंदन खान जी एमे अभिनय करने छै और हुनकर बहुत सारे मेंबर सब फैमिली सब छै। शेख पोरताहा के लड़का ए गाना में करने छै अभिनय। ई गाना में जे गाना हम गाबि रहल छी और हुनकर पूरा फैमिली, हुनकर भिनाजू, हुनकर भाई, हुनकर सब केओ आयल छै। तो ई गाना हम गाबै छी और पूरा रोमांस से दे गाना पर लगाओ ट्रैक आता है। हाँ, बहुत सारे उड़ावे छे हमर, तो हम कहले यार जिसके पास में भगवान है उसका कोई कुछ नहीं बिगाड़ सकता। वैसे भी तो हम छोट परिवार से छी और छोट फैमिली से छी, एते फैमिली से छी जे हमर पापा के साइकिल के दुकान छले और साइकिल के दुकान से बस सफर तय करके हम एतऽ तक गेल छियै। और एखनो छै हमर पापा के, पापा छोड़ि नहि रहल छै, कहलकै आब तू जहिया बियाह कर लेबही ना तहिया हम साइकिल बनेने ठीक करने छोड़ि देबै। खाली ले ठीक छै। कोइलारी हाट में हमर पापा रहै छै। बस इएह छै, हम बहुत नॉर्मल छियै और अहाँ सब हमर भगवान छियै। नहि तऽ एहि आदमी के कतऽ ओते पहुँच और इज्जत छलै यार, ओते प्रॉपर्टी छलै जे एतऽ तक एतियै। बस एकेटा चीज छै, मात्र अहाँ सबके प्यार छै। सन्नू कुमार के बनल ई कार्यक्रम के दौरान शुरू से लए कऽ अंतिम तक में कोनो भी शब्द हमरा से लफ्ज मिस्टेक भेल हेतै, कोनो भी लाइन बजे में गलती भेल हेतै, ओहिके लागि हम जेनाहिते शुरू में अपने से प्रणाम करके स्वागत करने छलहुँ ओहिनाहिते दुनू हाथ जोड़ के फिर से हम माफी चाहै छी ओहि बात के लेल। कोनो भी तरह के बात होय आ नहि अच्छा लगल हैत तऽ फिर चांस देब ना। और पप्पू सर के दिल से धन्यवाद देब। हम अपन परफॉर्मेंस एते आइ खत्म करै छी, हमरा समय नहीं छै, समय रहते तो बहुत सारे गाना सब छलै सुनैत हूँ। नैना कटर अहाँके डोली में जादू, नैना कटर अहाँके बोली में जादू, हंस हंस कवार करै छी किछु तऽ बाजू, हो किछु बाजू। ई गाना सब छलै बहुत सारे। भगल प्रेम अहाँ राज विराज में, भगल प्रेम अहाँ राज विराज में, जाहिमे छै हो घुमा देव सगरे मोटरसाइकिल पर, फंसे गो चुमा देव कोसी के पुल पर, पेड़ा खुएब हम अकबर मझिया में, कीन देबो झोंका कंगना मोहली के हटिया में, मोहली के हटिया में, मोहली के हटिया में, हे रुकनी में कीन देब, भारत में कीन देब, और ठंडा मिजाज में गाना चले। हो कंचनपुर फतेहपुर घूमे हम कते दूर, प्यार के रफ्तार में आबि गेल हम बिशनपुर। ई गाना सब तेने तेने गाना चले। कहै छै कि गे घर कतऽ छौ, शहर कतऽ छौ, जाइ छी कतऽ तू, नजर कतऽ छौ, बगिया के फूल गोरी सावन के रंग, के संग काठमांडू गे अकी छापा गे, बोल कोन सिटी में रहे छे तोहर पापा गे। ए हजूर भाई चाचा, ए हजूर भाई चाचा, अपनो बताई देऊ नया। राजे बिराज बाबू राजे बिराज, राजे बिराज बाबू राजे बिराज, ई गाना सब चले। पूर्णिमा का चांद से सुंदर आहा का चेहरा, बड़ निक लगैया सजनी आँखि के कजरा। ओके thank you. एहिमे खिसियाबै के कोनो बात नहीं छै, गाबि रहल छै, मौका मिलल छै ना। अरे हम ई जरूरी नहीं छै जे हम जते आदमी के सबके लाइक आए, बहुत आदमी के नालायको भऽ सकै छै, लेकिन जे भी हमर नालायक करै छै या मतलब जे भी डिसलाइक करै छै, सबके हमर प्रणाम छै। चलू बस एते तू सब हम गुड नाइट कहै छी। Thank you so much. जोरदार ताली हो जाए सन्नू कुमार जी के लिए, जोरदार झुमका ताली एक बार सप्तरी वाला बजा दियो। आप बजावे चाहे, हर आदमी को बीवी का गुलाम होना चाहिए।